हो जा रहा है। आ अभी और भी लगभग लगभग हजारों के संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। सुशासनका लागि सुशासन शैली मुर्दाबाद। भ्रष्टीकरण बन्द गर, बन्द गर, बन्द गर। अख्तियारको भ्रष्टीकरण बन्द गर, बन्द गर, बन्द गर। अख्तियारको भ्रष्टीकरण बन्द गर, बन्द गर, बन्द गर। अख्तियारको भ्रष्टीकरण बन्द। मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। छापामार शैली चाहिँदैन, चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन, चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। परी गर्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। अध्यादेशबाट भएका संवैधानिक नीति खारेज गर, खारिज गर, खारिज गर। सुशासन संघीयता जिन्दाबाद, सुशासन संघीयता जिन्दाबाद, जिन्दाबाद। जय मधेस, जय मधेस, जय मधेस। जय मधेस। संघीयता मास्न पाइँदैन, संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद, सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन, संघीयता मास्न पाइँदैन। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद, सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद, मुर्दाबाद। अख्तियारको भ्रष्टीकरण बन्द गर, अख्तियारको भ्रष्टीकरण गर्न बन्द गर, अख्तियारको भ्रष्टीकरण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। काण्डे काण्डको प्रतिगमनको मती जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। मुर्दाबाद, मुर्दाबाद। संघीयता विरोधी अख्तियार मुर्दाबाद। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन, चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन, चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। पाइँदैन, पाइँदैन। अख्तियारको राजनीतिकरण बन्द गर, बन्द गर, बन्द गर। अख्तियारको राजनीतिकरण गर्न बन्द गर, बन्द गर, बन्द गर। अख्तियारको राजनीतिकरण बन्द गर, बन्द गर, गर, बन्द गर। अख्तियारको भ्रष्टीकरण बन्द गर, बन्द गर, बन्द गर। अख्तियारको भ्रष्टीकरण बन्द गर। बन्द गर, बन्द गर। संघीयता बस्न पाइँदैन, पाइँदैन। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भ्रष्टाचार र कुशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन, चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन, चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन, चाहिँदैन, चाहिँदैन। जसपा नेपाल जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। संघीयता मास्न पाइँदैन, पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन, पाइँदैन, पाइँदैन। सुशासन संघीयता जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। सुशासन संघीयता जिन्दाबाद। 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 जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। अख्तियारको राजनीतिकरण संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। छापामार शैली पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। छापामार शैली मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। सुशासन संहिता जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। सुशासन संहिता जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। सुशासन संहिता जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। छापामार चाहिँदैन। जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। अख्तियार प्रमुख होसियार। होसियार होसियार। अख्तियार प्रमुख होसियार। होसियार होसियार। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। संघीयता विरोधी अख्तियार प्रमुख मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। पुलिस प्रशासन के सहयोग करने लागि हार्दिक अनुरोध करै छी। दूटा लाइन बना कर करके साथी साहब कृपया करके आम जन समुदाय के कोनो किसिम के दिक्कत न होए वही के लागि रैली के सभ्यता बनावे लागि हार्दिक शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन। भ्रष्टाचारी शक्ति मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। भ्रष्टाचारी शक्ति मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। भ्रष्टाचार र दुशासन मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। साथी सब, कृपया करके दू गो लाइन बना दिल जाए। हार्दिक अनुरोध है जे आम आम जे जन जन समुदाय सब है, उनका आवे जावे में दिक्कत नहीं होए। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। अख्तियारको राजनीतिकरण बन्द गर। बन्द गर, बन्द गर। अख्तियारको राजनीतिकरण बन्द गर। बन्द गर, बन्द गर। अख्तियारको राजनीतिकरण गर्न बन्द गर। बन्द गर, बन्द गर। अख्तियारको फस्टीकरण बन्द गर। बन्द गर, बन्द गर। अख्तियारको फस्टीकरण बन्द गर। बन्द गर, बन्द गर। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाउँदैन, पाउँदैन। बदनाम गर्न पाइँदैन। पाउँदैन, पाउँदैन। अख्तियार प्रमुख होसियार। होसियार, होसियार। बदनाम गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। बदनाम गर्न पाइँदैन। संघीयता विरोधी अख्तियार प्रमुख मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। संघीयता विरोधी अख्तियार प्रमुख मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। संघीयता बाँच्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। अख्तियारको राजनीतिकरण बन्द गर। बन्द गर, बन्द गर। अख्तियारको राजनीतिकरण गर्न बन्द गर। बन्द गर, बन्द गर। अख्तियारको राजनीतिकरण गर्न बन्द गर। बन्द गर, बन्द गर। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। संघीयता बाँच्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। संघीयता बाँच्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। अख्तियार प्रमुख होसियार। होसियार, होसियार। अख्तियार प्रमुख होसियार। होसियार, होसियार। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। मनपरी गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। ड्राइवर साहब, पिकअप। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भ्रष्टाचार र कुशासन मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। संघीयता, सुशासन, संघीयता जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। संघीयता मास्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। संघीयता मास्न पाइँदैन। सुशासन। सुशासनका लागि दुशासन शैली मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। जसपा नेपाल जिन्दाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। पाउँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। अध्यादेशबाट भएका संवैधानिक नियुक्ति खारेज गर। खारिज गर खारिज गर। अध्यादेशबाट भएका संवैधानिक नियुक्ति खारेज गर। खारिज गर खारिज गर। अध्यादेशबाट भएका संवैधानिक नियुक्ति खारेज गर। खारिज गर खारिज अध्यादेशबाट भएका संवैधानिक नियुक्ति खारेज गर। खारिज गर खारिज गर। सुशासन संहिता छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। मनपारी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। मनपारी गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। संहिता मास्न पाइँदैन। देश विरोधी अख्तियार प्रमुख मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। संहिता विरोधी अख्तियार मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। सुशासन विरोधी अख्तियार जिन्दाबाद जिन्दाबाद। खट्टाखट जिन्दाबाद। जिन्दाबाद जिन्दाबाद। पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। सुशासन गर्न पाइँदैन। गर्न पाइँदैन। पाइँदैन पाइँदैन। छापामार शैली चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। चाहिँदैन चाहिँदैन। छापामार शैली चाहिँदैन। जय मधेश। आई हजारों हजार के अपने सब उपस्थित हो गए के लेल बहुत बहुत धन्यवाद। अब हम सब बंद करे के प्रयास कर दिया, वही के विरुद्ध में हर वक्त मधेसी जनता और जसपा नेपाल संघर्ष रहता है, संघर्ष रहता है। और यहाँ षड्यंत्रकारी अख्तियार के प्रमुख के सेहो राजीनामा दिए पड़ता है। ई गैर संवैधानिक रूप से ई आइन का भैया जनपद के बंद करे छै। जे प्रोटोकॉल में मुख्यमंत्री की कहै छै अख्तियार से ऊपर हो जाए, लेकिन ओकरा जाके छापा मारे है। ई षड्यंत्र तरीका से है कि अख्तियार के वो आदमी 1:30 बजे की कहै छै मुख्य कार्यालय में जाइ छै, अपन बारी बजे सब मीडिया नंबर के खुद जाइ छै। ई बदनाम करे के षड्यंत्र है। ताहि दुआरे साथी सबसँ ई आग्रह करबै कि एहन षड्यंत्र करऽ वाला के जसपा नेपाल नहि छोड़तै, ओकरा सबके छाती पर चढ़ि के करारा जवाब देतै आ ओ जवाब जे आइ उपस्थित कोनो भी जनसमुदाय जसपा नेपाल कहियो कोनो भी अन्याय के विरुद्ध लड़त रहता है और लड़ते रहता है। से अपना सबके जनता समाजवादी पार्टी नेपाल द्वारा बेहद विरोध कार्यक्रम में ये आज की लड़ाई नहीं है, ये वर्षों की लड़ाई है। और सबसे पिछड़े हुए लोग और शासक बीच में ये आज की लड़ाई नहीं, वर्षों की लड़ाई है। इस देश में एक ही लड़ाई है, मूलतः समान अधिकार और जनसंख्या के आधार पर समुदाय के प्रतिनिधित्व। और आज देखा जाए कुछ शासक वर्ग द्वारा ये बचने में नहीं आया है। आज मुख्यमंत्री कार्यालय में कहा जाए तो मुख्यमंत्री परिषद कार्यालय में आज जो छापामारी शैली में जो अख्तियार का प्रस्तुति हुआ है, ये महत्व की बात नहीं है। महत्व की बात यह है कि इस देश में संहिता विरोधी शक्ति और लोकतंत्र विरोधी शक्ति नहीं चाहते हैं कि इस देश में संहिता कायम रहे। आदरणीय उपस्थित महानुभाव, इस बातों को हम लोग को जोरदार रूप से उठाना है। और अभी की परिस्थिति में अगर इस देश में अगर कोई पार्टी अगर भ्रष्टाचारी के विरोध में, माफिया तंत्र के विरोध में, लूट तंत्र के विरोध में अगर कोई पार्टी खड़ा है आम जनता के साथ, तो जनता समाजवादी पार्टी नेपाल है। इसलिए ये संहिता पर प्रहार है, ऐसी बात हम लोग को समझना चाहिए। आज मैं अख्तियार को विरोध नहीं कर रहा हूँ, अख्तियार का जो शैली हुआ, जो लोकतंत्र में होना चाहिए, न्याय प्रणाली में होना चाहिए, जो प्रस्तुति आनी चाहिए, वो प्रस्तुति कानून संगत नहीं मिलता है। उसके विरोध में तमाम धनसार महोत्तरी के जनता समाजवादी पार्टी के नेता आए हैं। आदरणीय उपस्थित महानुभाव, इस देश में नहीं चाहते हैं कि पिछड़े वर्ग के लोग शिक्षा के हासिल करें। आज प्रदेश नंबर 2 में मुख्यमंत्री जी द्वारा बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अंतर्गत जो खास करके शिक्षा को बढ़ाने के लिए जो कार्यक्रम लाया गया है, वो कहीं ना कहीं जन लोकप्रिय कार्यक्रम है, महत्वाकांक्षी कार्यक्रम है और नहीं चाहते हैं इस देश के शासक वर्ग ऐसे ऐसे कार्यक्रम से यहाँ के जनता सफल और उपलब्धि ले, जिसका करारा कहिएगा वो प्रहार किया है। इस पर सारे मधेसी समुदाय सचेत रहे, मैं आप लोग से अनुरोध करना चाहता हूँ। अभी भी खबरदारी करने की अवस्था है। कैंसिल का जो कर का घटना है, करीब करीब 54 अरब है, उसको पकड़ा नहीं जाता है। बलुआचार को जगह जगह प्रकरण में आप लोग को जानकारी होगा, बड़े बड़े नेता यहाँ के हैं, उसको पकड़ा नहीं जाता है। आज की परिस्थिति में आप लोग को मालूम होगा, काला पानी के नक्शा के जो कहिए तो यहाँ का नक्शा बिगाड़ने का काम किया है, ऐसे विरोधी लोग को पकड़ा नहीं जाता है। सिर्फ सामान्य लोग जो दैनिक चर्या काम करते हैं, ऐसे लोगों पर वो लोग कहिएगा संहिता अख्तियार अपना उपस्थिति दिखाकर लोगों में प्रमाणित करना चाहता है कि इस देश में न्याय प्रणाली है। मैं जानकारी कराना चाहता हूँ, ऐसा अनगिनत उदाहरण है जो अभी की परिस्थिति में लोग कहिएगा तो अख्तियार का चुनौती के रूप में है। पहले वो चीज अख्तियार करे, मैं उनको कार्रवाई के लिए नहीं करता हूँ, लेकिन आज जो शैली हुआ है कहीं न कहीं जनता से, इस पर हम सबों साथी को सावधान रहने की जरूरत है। जिला के संयुक्त आह्वान में आई विशाल विरोध जुलूस में उपस्थित भेल संपूर्ण जनता समाजवादी पार्टी नेपाल के आदरणीय नेतागण लगायत उपस्थित संपूर्ण उद्योगी, व्यापारी, व्यवसायी, नागरिक समाज, युवा, विद्यार्थी, महिला लगायत संपूर्ण मधेशवासी में जय मधेश के अभिवादन करते छी। जय मधेश। आदरणीय उपस्थित जन समुदाय, बहुत दिन के बाद जनता समाजवादी पार्टी नेपाल नेपाल में पहले बेर अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के विरुद्ध में, ओकर गतिविधि के विरुद्ध में, ओकर कार्यशैली के विरुद्ध में आई विरोध के कार्यक्रम रखने छे। वो एहि दुआरे रखने छे कि मधेश में जनता द्वारा निर्वाचित मधेश प्रदेश के प्रमुख व्यक्ति मुख्यमंत्री और मुख्यमंत्री के मुख्यमंत्री मंत्रिपरिषद कार्यालय में छापामार शैली में संघीयता और लोकतंत्र के मूल्य और मान्यता के विरुद्ध में, शक्ति पृथ्वीकरण के सिद्धांत के विरुद्ध में और अपन दायरा के सेहो खोले जे छापा मारा के जे प्रयास कल गए, एहिके लऽ कऽ जनता समाजवादी पार्टी नेपाल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के कार्यशैली के, ओकरा गतिविधि के और ओकरा चिंतन के विरोध करै छै। हम सब निश्चित रूप से अखन के जे अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के आयुक्त छै उनका बुझल होतै और निश्चित रूप से मधेश में भी हमारा सबके संपूर्ण मधेसी समुदाय सब पढ़ल लिखल लोग सब छै, राजनीतिक कर्मी लोग छै, विद्वान लोग सब छै, हम सब कोई जैसे कोनो न कोनो रूप से संविधान के अध्ययन कयने छी। संविधान के 238 के 2 में प्रश्न व्यवस्था कयल गेल छै कि कोनो भी अगर अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के आयुक्त के नियुक्ति होते तो संवैधानिक जैसे परिषद के सिफारिश के तहत राष्ट्रपति ओकर जैसे नियुक्ति करे। लेकिन दुर्भाग्यवश केपी ओली के तानाशाही काल में जे केपी ओली मधेश विरोधी, संघीयता विरोधी, लोकतंत्र विरोधी, समानुपातिक समावेशी प्रतिनिधित्व के विरोधी वही केपी ओली के अपन तानाशाही साम्राज्य के स्थापना करे के लेल वो अपना आसे पासे लोग के अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग मात्र नहीं, देश के विभिन्न आयोग सब में जो नियुक्ति कल गैर संवैधानिक तरीका से नियुक्त भेल आयोग ओली के अवशेष जो मधेश के और मधेश प्रदेश के 2 नंबर प्रदेश के लोकप्रिय कार्यक्रम मधेश मैत्री कार्यक्रम, महिला मैत्री कार्यक्रम, दलित मैत्री कार्यक्रम, शिक्षा मैत्री कार्यक्रम और खास कर मधेश के भविष्य, मधेश के जैसे बेटी, मधेश के संपूर्ण छात्र छात्रा सबके शिक्षा प्रति आकर्षण करे के लागी मुख्यमंत्री कार्यालय द्वारा साइकिल वितरण के कार्यक्रम चले, वो कार्यक्रम सिर्फ मधेश प्रदेश में नहीं पूरा देश में लोकप्रिय है, ओकर वाहवाही है। वही के वो बर्दाश्त नहीं कर अखनो के किछु अदृश्य शक्ति सब है जो लोकतंत्र के संघीयता के समाप्त पार के षड्यंत्र कर रहा है, वो शक्ति सबके जैसे षड्यंत्रपूर्ण सोच के और षड्यंत्र के कारण अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के प्रेत आत्मा सब एठाम आबि कऽ जैसे एकटा जैसे गोरिल्ला स्टाइल में जैसे छापा मारऽ के प्रयास करके हम सब सम्मान करै छी अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के लगायत विभिन्न आयोग सबके कानून द्वारा जे भी आयोग सब बनल छै जनता समाजवादी पार्टी के अपने के मूल मंत्र है संघीयता, सुशासन, समृद्धि और समाजवाद। जनता समाजवादी पार्टी नेपाल तत्कालीन मधेसी जनता फोरम नेपाल से लकर अखन जनता समाजवादी पार्टी नेपाल तक के विभिन्न चरण के बाधा अवरोध सबके यात्रा करत जनता के जनप्रिय पार्टी के रूप में देश के वैकल्पिक शक्ति के रूप में स्थापित भ रहा है। चीज के बर्दाश्त नहीं कर जे संघीयता के लागी लड़े वाला, जे संघीयता के स्थापित करे वाला, जे संघीयता के जन्म देवे वाला मधेश जन विद्रोह और मधेसी जन अधिकार फोरम नेपाल से लगा अखन तक आयल जनता समाजवादी पार्टी नेपाल से उस संघीयता के स्थापित करे वाला वो पार्टी सुनल गई जे मधेश में किछु भ्रष्टाचार के बात आबि रहा है, वो पार्टी और मधेश प्रदेश सरकार भ्रष्टाचार के छानबीन करे के लागी, भ्रष्टाचार के न्यूनीकरण करे के लागी मधेश प्रदेश अपने मधेश जन लोकपाल आयोग जैसे गठन करके, लेकिन वो चीज एठाम के जैसे संघीयता विरोधी लोकतंत्र विरोधी शक्ति सबके बर्दाश्त नहीं भेलै। ताहिके तहत आइ हमरा सबके मधेश प्रदेश में आबि कऽ और मुख्यमंत्री कार्यालय में जाकर छापा मारे के प्रयास करके अखान खान सहयात्री संगे संगे काम करे वाला और चोरी करके भागे वाला अखन के लोसपा पार्टी के किछु साथी सब जे देख रहल छियै जे विभिन्न फेसबुक स्टेटस में लिखै छै जे अख्तियार दुरुपयोग अनुसंधान सबके जे छानबीन नहीं कर दै छै, उनका सबके कह चाहबै भाग दौड़ के और लोभ लालच के राजनीति में अहाँ सब गेल हो। भ्रष्टाचार के अगर मधेश प्रदेश में अखनो लिस्ट खुले तो एहिमे सबसे ज्यादा पड़े वाला लोकसभा पार्टी के नेता सब होते। एहि दुआरे कि भ्रष्टाचार के सबसे ज्यादा करे वाला जे छै उनका सबके साथ में छै। ताहि दुआरे उनका सबके हम कह चाहबै कि जनता समाजवादी पार्टी नेपाल सीना तानि कऽ एहन एहन आयोग सबके जैसे साथ देवे के लागी और सामना करे लागी तैयार छी। अपने सब बड़ के देखू कि कतै अहाँ सबसे तऽ भ्रष्टाचार नहीं भेल छै। हम सब अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के कार्य में डिस्टर्ब नहीं करऽ चाहै छियै, लेकिन खबरदारी जरूर देबऽ चाहै छियै कि केकरो उकसाहट पर, केकरो जैसे कहनाइ पर, कोनो अदृश्य शक्ति के चल खेल पर जे नेपाल में एकटा 2 नंबर प्रदेश संघीयता के संस्थागत करे वाला जनता समाजवादी पार्टी नेपाल के नेतृत्व में बनल जे सरकार छै, आइ देश में जे संघीयता के संस्थागत कर रहल छै, उस संघीयता के नहि रुचाव वाला शक्ति सबके जैसे कतै ने कतै चैलेंज कर रहल छै। ताहिके उपरांत ई जैसे अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के गलत पकड़ के यहाँ से जैसे चलाव पर बाध्य केलखिन। हम सब सचेत कराबऽ चाहै छियै, आगाह कराबऽ चाहै छियै अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के। अहाँ सब छानबीन सिर्फ मुख्यमंत्री कार्यालय पर मात्र नहीं, वो अहाँ सबके जैसे दायरा से बाहर के चीज है। तरीका बदलू, कानून सम्बद्ध अधिकार देने छै, ओहि अधिकार तक अहाँ स्वतंत्र छी। निष्पक्ष छानबीन हरेक के होई। हमरा सबके आदरणीय नेताजी कहलन माननीय पूर्व राज्य मंत्री जी कि प्रधानमंत्री कार्यालय से लऽ संघीय मंत्रालय में विभिन्न मंत्रालय में जैसे अरबों अरब के भ्रष्टाचारी भेल छै, भ्रष्ट सब जैसे घूमि रहल छै। स्थानीय तह में देखल जाए काफी सारा भ्रष्टाचार भ्रष्टाचारी भेल छै, लेकिन अख्तियार दुरुपयोग अनुसंधान दलाली और चखिया खाकर कोई स्थानीय तह के चखिया खाकर ओकरा सबके ओहि जगह पर नजर नहीं गेल। पर हरेक हुनका जे कार्यालय में देखबै हजारों हजार जैसे उजूरी के चंग लागल छै, लेकिन ओ छानबीन करै छै कि नहि करै छै ओ ओकरे था छै। किया नहीं कि उजागर हो छै कतौ माल पौती में, तो कतौ नापी कार्यालय में, तो कतौ खाने पानी में 2 लाख 1 लाख के जे घूस पकड़े छै, लेकिन जे अरबों अरब भ्रष्टाचारी भऽ रहल छै, करोड़ों करोड़ रुपया के लेनी देनी भऽ रहल छै, अख्तियार दुरुपयोग अनुसंधान कतऽ छै? और अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के हथियार के रूप में आइ काल्हि सोशल मीडिया में आबऽ वाला ई लोसपा के जैसे साइबर सेना सब कतऽ से किया नहि उपयोग करै छै? ताहि दुआरे जनता समाजवादी पार्टी नेपाल संघीयता, सुशासन, समृद्धि और समाजवाद के लागि हमेशा संघर्षरत रहलैया। मधेश में रहल तमाम मधेसी समुदाय, दलित समुदाय, उत्पीड़ित समुदाय, अधिकार समुदाय सबके अधिकार दिलावा के लागि सदैव संघर्षरत रहलिया। और आबऽ वाला दिन में भी संविधान में त्रुटि छै, जे नेपाल के शासकीय स्वरूप में त्रुटि छै, जे नेपाल में अखनो संविधान के अगर देखल जाए तो बहुत सारा धारा उपधारा में अखनो त्रुटि छै, नागरिकता के समस्या छै। हमरा सबके मधेश आंदोलन के क्रम में शहादत भेल जे वीर शहीद सब छै, शहीद सबके जे भरण पोषण के सवाल छै, भाईके सबके क्षतिपूर्ति के सवाल छै, तेनाहिते झूठा मुद्दा में पड़ल रेशम चौधरी जी लगायत अखनो सैकड़ों हमरा सबके मधेसी आंदोलनकारी क्रांतिकारी हमरा सबके योद्धा सब जैसे मुद्दा में जैसे अखनो जैसे खड़ा छै मुद्दा से हुनका सब लगायल गेल छै, ओकरा सबके लागि अपने सबके जानकारी होते। हमरा सबके जे गठबंधन के सरकार बनल जा रहल छै ओहिमे कॉमन मिनिमम प्रोग्राम के तहत सारा के संबोधन होते। ई कह जैसे प्रतिबद्ध छै, जो नहीं होते हम सब बहुत संगे सरकार के भी ताहि समय में खबरदारी करबै और अपना सबके अधिकार सदन से नहीं तो सड़क से लेवे के लागि एहि तरह से सब के हाथों वाला रखकर एक बदला देखा कर एक दूसरे के सहयोग और सहकार्य कर मधेसी समुदाय संपूर्ण मधेसी सब अपन अपन जैसे अधिकार के लागि मधेश के हाथ में झंडा और एक हाथ में डंडा लाकर जैसे एहि चिंतन के एहि प्रवृत्ति के समाप्त करते और अपन अधिकार लगा जैसे रहबे करते। कहे आइ एहि कार्यक्रम में सहयोग।